तू यहाँ सोचा था ये हमर माय हो के उम्र में आ तू हमरा एकरा से शादी करा देलह। तोरा माय के तू उम्र एकर नहि मुंह छौ। देखो त हैं ऑर्केस्ट्रा वाली कहां से तू लोग एला हन? परेशान भऽ गेलै, एक तरफ दिमाग खराब होइ है हैं, एक तरफ हमर बाप अगर नहि रहता तऽ की ने कहतियै हम, केहन मौगी से हमरा बियाह करा देलक। लगे है कि एक फाँटि लगतै तऽ दाँतो सब बुढ़ियाके झड़ि जेतै। हैं कहाँ कहाँ के ऑर्केस्ट्रा वाली तऽ खाली दम साधने रहै छियै। एहन कहीं औरत रहल मुँह कपार नहि ठीक छै। यौ नहि सुनै छियै? की बाजू ने? खाना बनि गेलै, चलू ने खा लिअ। जाओ ने, अहाँके खाना मिल गेल तऽ जाओ ने खा के बैठ के आराम करू ने, हमरा किया दिमाग चट लेलियै हन? यौ केना अहाँ बाजै छी? हमरा सहेली सबके जे शादी भेलै ओकर दूल्हा एतेक नीक छै जे हर समय संगे खाइ छै, संगे बैठै छै, संगे उठै छै। अहाँके जहियासँ हम बियाह हमरा भेलै हन आ की सुहाग राति रहतै की कोनो कुछ नहि प्राप्त भेलै। नहि हम पागल छियै, हमर मन नहि छै, अहाँ जाओ ढीर भरू। केना बात करै छियै यौ? चलू ने खा लिअ ने। फेर कहै छै हमर दिमाग नहि खराब करू। अहाँ कहै छी ने जाओ, अहाँ अहाँ जाओ अपना आराम से खाना खा लियौ, जे सब बनल है जाके बैठ के खाओ। साला हम अपन आखिर अहाँके भऽ की भेल? अहाँ की हे एना करै छी? भगवान हमरा कुछ, हम मर जाओ, मर जाओ यहाँ से। नहि एना नहि करू। तो जाओ हमरा छोड़ दियो, हमरा अपना जगह पर बैठा दियो। बाप रे बाप तंग आबि गेली हम। हे भगवान ऐसन भी कोनो कोन ऑर्केस्ट्रा वाली लगे है, कहाँ कहाँ से हमरा नसीब में एहन बोध लग, माइयो उम्र के नहीं लगे, लगे दादी नानी कहे वाला होते। ऐसे निक तो हम एक काम करै छी, हम अपन गर्लफ्रेंड के फोन करै छी। हाँ हेलो, हाँ हेलो। हाँ हेलो। के फगुनिया? हाँ। आर सब ठीक छै ने? हाँ ठीके छै। आ पढ़ाई लिखाई कते दूर? दूर पढ़ाई लिखाई तऽ चलबे करे। अहाँ केहन छी जे एको दिन फोनो नहि करै छी, 24 घंटा अपन कनिये में लगल रहै छी? अच्छा ओ चलू भगवान के जे छलै, किन्तु की कहूँ छोड़ू बात, ओ बात हटाबू। अहाँके की रिजल्ट के भेल? बड़ा टेंशन में लागि रहल छी। टेंशन में लागै छै, की करबै, भगवान जे देने है कन तकदीर में से तऽ होबे करै छै, किन्तु से कभी तऽ कभी तकदीर भी चेंज करे पड़े है। अहाँके रिजल्ट के की भेल? रिजल्ट अभी नहीं निकलले हन। ओ। सुनू ना। हाँ बोलू ने। रिजल्ट आर के छोड़ू ने, एगो बात कहू। बोलू ने। कहलहुँ कि आउ ने मिलै लेल। वएह तऽ हमहूँ सोचै छली, कहाँ पर? कतऽ मिलै छलै ओथे पर। आबू ने। हम ये अहाँ आबियौ ने। अच्छा हम निकलै छी, बस 5-10 मिनट कनि टाइम लागत, ठीक छै? हाँ ठीक छै। निकलै छी। देखियौ कते नीक अहाँ जे छै से फोन पर बात करै छी, अहाँ हँसैत रहै छी, आ हमरा देखेके मात्र लगैया कि 80 मन के पानि पड़ि जाइए अहाँके। देखियौ अहाँ अपन काम करियौ, खाना बनि गेल छै ने? हाँ। आराम से खा लियो, आराम से बिस्तर होते वहाँ जाके लेट जइयो, हमरा अपन काम कर दियो। जब ठीक छै तक ने? अहाँ नहि आबै छै खेबै। अभी कुछ नहि बोलियो, हमरा काम करै छी, काम में अभी जाइ छी, लेट लेट भऽ जेतै। ई की भऽ रहल छै? ई एकदम ई मर्दवा के जखनी हम कुछो बात कहै छियै तऽ हमरा पर लगै छै जेनाकि काँटा दौड़ै छै। ई केकरासँ फोनसँ बात केलकै हन आ चलि देलकै हन? लेकिन हमहूँ तऽ वएह छियै, पीछा हम करबै छोड़े वाली नहि छियै। चल तुम, तू चलबे डरे डरे तऽ हम चलबो पाते पाते। लेकिन अखन तक नहि एलै। कखन हमरा कहलकै जे आबि जेबै हम गाछीमे, एते देरसँ हम इंतजार कऽ रहल छियै, फोनो केलियै अभी तक नहि एलै, कखन एतै से नहि जान पड़ै। की करतै बेचाराके टेंशनो तऽ दुनिआँके रहै छै, कोन घरवालीसँ बियाह कऽ लेलकै से नहि जानि पड़ै, हमेशा टेंशने दैत रहै छै। गई माय गे, आबि गेलियै? ठीक छियै? हँ ठीक छियै। आर सब? आओर सब नीक छै। आबैमे बड़ा लेट लागि गेल। लेट कनि भऽ गेलै, घरके कनि जानिते छियै दुखनामा, की कहूँ अहाँके। कथी भेलै घरमे? आ फेरो किछो केलकै ओ मौगी की? मौगी के बात छोड़ू ने, की कहूँ, हमर बाप जेहन है ने दहेज के चक्कर में हमर जिंदगी बर्बाद कऽ देलक। की कहूँ दहेज? अहाँके, हम कभी सोच नहीं सकलियै जे एहन हमरा हाँ। नसीब में मिलत। की कहूँ फुगनी, हाँ। हमर बाप जे है दहेज के चक्कर में हमर बर्बाद कर देलक जिंदगी। गै माय। एगो ऑर्केस्ट्रो वाली जे रहे छै कनि देखे में जे ठमक ठमक लगैत, कहलकै चल भाई लेबो, कहलकै तऽ नाचे देखियो कर, ओहो लायक नहीं है, बुढ़िया दांत नियन को कहाँ से कहाँ कऽ देलक। गे my गे, केकरा से बियाह कऽ देलक? ऑर्केस्ट्रा वाली से? हमरा लगे ऑर्केस्ट्रो वाली नहीं है, ऑर्केस्ट्रा वाली से भी बदतर है। गै मैया, क्या ना के बाप के बाप के केओ आर नहीं सुझाय देलक दर दुनिया में, उहे ऑर्केस्ट्रा वाली नजर एलै यो। आँय कराबे के छलै तऽ हमरा से करा देते रहे। वएह तऽ फगनी कहै छी, बहुत बेर कहली बाप के, किन्तु दहेज के चक्कर में ने, पैसा के चक्कर, गाड़ी हीरो होंडा लेते, हम तऽ कहियो चढ़ली ने। ठीक है, अहाँ टेंशन नहि लिअ, कोनो ने कोनो उपाय लगेबै ने हमसब एकर ने निदान हेतै। किछु ने किछु सोचै छियै। सबसँ नीक की करू, ओ बुढ़िया जे आयल ने, बुढ़िया के घर से भगा दियौ। हम भगेबै तऽ हमरा बाप हमरा घर से भगा देतै। ए तऽ अहें घर से भागि जाउ, चलू भागू हमरा संगे। कतना करब बुढ़िया संगे रहब अहाँ? इएह तऽ विचारे दुआरे हम तऽ एले छली जहाँ से कहो झूठे के बियाह केलकै, ओहो भी ऑर्केस्ट्रा वाली से लोग बियाह करे है। दुनिया रे बड़ा खसुआ, आँय, हम तऽ कहिए जे हमर ई है पति छियै। माय है। आँय, हाय चुप धछियातै ने। है तऽ गारि केला दै छियै हमरा? ठीक है, हमरा से के तू फुसला क आ तकर बाद ई माय गे माय। गाछी वृक्षी में चोच में चोच मिला रहल छै। गड़बड़ गई माय गे माय, ई अहाँके घर वाली है? बाप रे बाप, ई तऽ सही में लागे यो। सुनू ना, ई तऽ सही में बुझा ऑर्केस्ट्रा वाली सन केहन लगे है यो। हम बाप तऽ रे खुद बाप, केना माथा झेलै खराब छियै अहाँ पागल एकरा? भऽ गेलै हम। तब ने खाना बनल रहै छै तऽ कहै छी हम नहि खेबै, अपने ठूस लेब। किछु अहाँके बात हम कहै छी नीक बेजा, लोकके जे छै से आबोके की बतियाइ छै से आइ तक नहि हमरा जे छै से काया जरले रहल, आ तब अहाँ झझकारि कऽ बोलै छियै एही धोछिया के लेल। ए, कोन जे छै से कहै रूप छियै चुअै हमरा छै? गारि तारि नहि दियौ। देखै छियै गारि दऽ रहल है अहाँके सामने। ऐ तब ने जे छै से एको बेर हमरा भाव नहि अहाँ दऽ रहल छियै। आ नहि देब, नहि देब। अहाँ हमरा दिलमे नहि छियै। अहाँ बार बार बात इतने एके बात कहब, अहाँ हमरा दिलमे नहि छियै। ए दिलमे है फगनी, आ फगनी छै आ रहतै। सुनि लेलियै ना, आब ये चल दाइ जाउ। गे दाइ, ऐ यौ 5 लाख रुपैआ आ एगो जे छै से हीरो होंडा मोटरसाइकिल आ तकर बाद 3 भर सोना हाँ लेलियै रहे, से कथी के? करेज में हम रहने छियै। बाप लेलको हन, बाप के जाके कही, हमरा नहीं कह। कोई के गेलो हीरो होंडा पर चढ़ेला? के गेलो हन? ओ यानी कि अहाँ के बाप लेलक हन, तऽ हम ससुर से बियाह के लिए कि अहाँ से बियाह के लिए रहे जे एहन बात बोलै छी? तऽ बाप के कहै छियै दहेज केकरा देलियै? तऽ दहेज बापे के देलियै हन। बापे हीरो होंडा चलबे तऽ हमरा कथी लए माथा चाटै छियै? तऽ ज्यादा अथी करबै तऽ हम या फोन करै छी बाप के। फोन तकर करियौ, बाद फोन जे छै करियौ। से सबटा गर्मी अहाँ के उतरि जायत। हमर गर्मी रहबे करतै। हेलो। हाँ, की भेल कनिया? की भेल से हम बाद में बतेबनि। बाड़ी वाला जे गाछी छै ने अपन, हाँ हाँ, ओहिमे आथिन, बहुत जरूरी बात छै। अभी हम आबै छी तुरंत। हाँ आबि रहल छी। जल्दी आथिन छै। आब आबि रहल यहाँ के बाप आ तब सतपुरखा से अहाँके भेंट हैत, तब देखबै जे छै से की भाव पड़ै छै। अच्छा, हमहूँ आइ ले लेबै बापे आँय? से। प्रति ने अहाँ जे छै से अथी होइत रहै छी। आँय, 7 फेरा लगा कऽ हम बियाह कऽ के एलियै घर। की भेल कनिया? की भेलनि? पहिले बेटा के समझाथिन जे आइ हमरा जे छै से हमरा से बियाह भेलै तऽ ओ छौरी किया जिंदगी में आबि के कोशिश कर रहल छै? के है छोरी? के भेलै से इएह ने बुथिन। रे के हो छोरी रे? पापा, ये हमर बचपन के ही फ्रेंड है कन। बचपन के? हाँ। अरे तोरा तो हम सब दिन दिल्ली में रख लियो, तोरा बचपन से कहिया फ्रेंड भ गेलो रे? तू एले हन घर तहिया से तोरा दुनू के कोनो टका चललो हन, बुझै छियै ने बात? बाबूजी, जब हिनका बेटा के जिंदगी में उ छौरी रहे तऽ किया हमरा फांस लगेलखिन? किया हमरा बाप से 5 लाख रुपया लेलखिन, गाड़ी लेलखिन, सबटा जे अरे सोना कनिया, चांदी सब हमरा लेलखिन? कहाँ मालूम छल ई बात सब। ये तऽ कहियो ना मालूम भऽ गेलै ना। कहै छी रुक पापा, एने बात सुन। ए बोल बोल होइ से बोल। सुनो बोल। ने, सुनो ने, एके गो बात कही। तो बोल होइ से बोल ना। सुनो ने। हाँ बोल। मैं तऽ मरिए गेलो हन। हाँ। हमरा ई पसंद नहीं छै बाप। देखो एगो बेटा के दुख समझ, हम कहै छी माय नहीं है, एकरे बना लेना। अरे हमरा गहुआ समाज की कहत? हे कु के जो कहते, देखो तो एको रति हमरा पर जते बताबो तो ई देखो तो केते। चुप चुप, हमरा तो समझावे ला एले हन। हैं मार बोल के पर के सीधा कह देबू। पा एते गरम से नहीं बजो, नहीं तो हम गरम गरम में चलबो ने तब बुझलो ह। गरम भ के तू की करबी? की कहलबो? की देखबा करबी? तू की करबी तू? देखबा ह। तो बोलना की तू करबी? देखबा ह, ल के भागि जेबो एकरा। हाँ। रुक एक मिनट रुक, है यहाँ हमारा तो कनी। बाबूजी रे तोरा एकरा रखे पड़तो, बियाह तोरा करेलियो ने एकरा से। मर जेबा कि नहीं रखबा एकरा तू हम। की तोर बाप के रखे पड़तो। हाँ, वएह तऽ चाहै छियै हम। तोरा बाप के रखे पड़तो। वएह चाहै छियै। बाजू ना। ई दुनू बाप बेटा लड़ै छथिन, ई पहिले कहती कोनो गुड्डा गुड्डी के खेल नहीं छियै, जाय खेल लेलियै काल्हि तोड़ि ताड़ि कऽ फेंक देलियै। कैले अहाँ डरे छी? शादी जे छै से एक बार होइ छै, और एक चिट्ठी के सिंदूर के कीमत की होइ छै से बाबूजी समझथिन जे हम तऽ हिनकर बुझै बेटा छियै। नहीं समझ। कैले अहाँ चिंता करै छी? इने रख दे, एकरा बाप के रखे पड़तै, रखतै नहि। बाप? हाँ। की बाजि रहल छथिन? बेटा सब बियाह के लिए बाप से बाप किया रखते? मतलब कहे के मतलब भेलै से कहलहुँ, इने रखतै केना नहि रखतै? हाँ। ज्यादा बोलबा पापा, अभी लऽ के जाइ छियै हम, बुझलो ने? आ हमरा पीछे आबे के कोशिश नहीं करियो, नहीं तो हम बड़का जुलुम भरी भात भऽ जेतौ किन्तु। मतलब तू कहै लए जाइ छै केस तू हमरा पर कऽ देबही? हाँ, केस कऽ देबो हम, सीधी सी बात है। ई देखऽ तऽ तू यहाँ सोचता ये हमर my हो के उम्र में आ तू हमरा एकरा से शादी करा देलह। तोरा माय तू के एकर उम्र नहीं मुंह छौ। देखो त, हैं? ऑर्केस्ट्रा वाली कहाँ से तू लोग एला हन? हम तो हाथ जोड़े छो पप्पा, रे हमरा नहीं बहुत करा। रे बहुत धनिक मनी घर के है रे, एते धनिक दान मनिक है, रख। कथी ला? तू रह जी, हम चल लियो। मैं देखियो पहले सुन। रे तोरा तो दुनिया जैसे से नहीं भेटलो कोनो छोरा। ए, आ हमरा तोरा से के जिंदगी में आबे के क्या कोशिश कैले। ई बड़ा तू चल जो। देखे देखे जे भगवे हम हैं? चल जेबै, हम जेबै तक अहाँ लऽ से कऽ हाथ जेबै। विनती है, अहाँ चल जाओ हमर माय, चल जाओ एकरा संगे, हमरा नहीं पीछा छोड़ दियो भाई। हम तू नहीं कतऽ जेबही? सुनब। है रुक। ए, चलू तऽ के देखै। है रे, कतऽ जेबही? रुक। हटू। कनिया नहीं कानू, आब जे भेलै से भेलै, हम बौआ के समझेबै, बुझलियै? ओ मानि जेतै तऽ जरूर एतै। चलू चलू चलू। बाबूजी की हमर अच्छा जिंदगी। चिंता नहीं करू, चिंता नहीं करू। अहाँ गोर लगै छी दर्शक बंधु। गोर लागै छी। देखलियै जे कते कते बड़ा जे छै से ड्रामा एखन भेलै। आँय, मान लिअ अगर कोई लड़का लड़की के प्रेम छै तऽ ओकरा अपना जे छै से जिंदगी के फैसला करऽ दियौ, नहि तऽ जे छै से दहेज के चक्कर में अहाँ केहनो जे छै से बियाह कऽ दियौ आ ओकर जिंदगी जे छै से बर्बाद कऽ दियौ। जेना हमरा भेलै तेना अहाँ सब कखनो नहि करब, हाथ जोड़ै छी।